हे भगवान रे कुछ कामे है कुछ बातें है तब ने बजा रहल छी हे भगवान कहू अहाँ तऽ कोनो कामो नहि करऽ दै छी चैन से अरे काम होइते रहते पहिने बात एकटा बुझू ने कथी कहलिए बैसाख महीना है हम्म अहाँ जब मानने छी पूजा हाँ से की करबै यही बैसाख में कऽ लेब अचानक कथी भऽ गेल अहाँके पूजा पर केना ध्यान चलि गेल अरे आब मानने छी अहाँ तऽ कहियो तऽ करही पड़तै तऽ बैसाखेमे कऽ लेती ठीक रहतै बैसाखमे दिन तऽ ठीके रहतै सामान सब ओरियाबे पोरियाबे पड़तै आ हम अपन मितिनसँ पुछनहुँ नहि छियै आब ओकरा फुर्सत हइ कि नहि हइ से बात पुछबै तब ने दिन ठेकतै आ मानि लेब अहाँके मितिनके फुर्सत नहि रहतै तऽ नहि ठेकबै दिन हे एहन बात नहि बाजू हम एको गो कोनो शुभ काम अपन मितिन से बिना बुझले नहि कर सकै छी मतलब अहाँके जिंदगीमे हमरो से बेसी महत्वपूर्ण अहाँके मितिन है हाँ है हाँ तऽ अहाँ अपन पूछैत रहू मितिन से हमरा से केना पूछै छी मितिने सब कतौ अहाँके सेट करत घरके हे एगो बात कहू हमरा हमर मीटिंग के देख कऽ ने अहाँ जरै छी बुझली हमरा अहाँ नहि टोकू ए हम जरै छियै हम जरै छियै हम अहाँके कोइ नहि छी मतलब घरवालाके वैल्यूए नहि है आ बाहर वालीके वैल्यू है जरना बिछ बिछानि दै छी गाछीमे छै तऽ कहतै हम गैसे पर करब हमरा हाथ कारी भऽ जायत मुँह कारी भऽ जायत नहि करतै कतऽ गेला कनिया गे माय गे माय गे चूल्ही तऽ ओहनाइते आँचो नहि फुकले है ई सोहजन बनाइले है कखनी भनसा करतै अभी तक ले खाना नहीं बनल के भूख से हमरा जान जाई हव कहाँ गेला कथी एते हल्ला करै छी सवेरे सवेरे कथी भेल अब तक ले तू सुतले रहला तऽ सुतबी नहि तऽ कथी करबै आ खाना के बनतै अहाँ नहि बनाबी खाना हमही बनी खाना खाना के बनतै हम ही बनाब कि तो बनाबा बनाबा खाना यहाँ बनाउ हमरा कोनो काम हम काम से अबै छियै बुझलियै चलू जल्दी बना के रख ले रहू खाना बाप रे बाप बुझाइ छै तेना हवलदार है आ बुझाइ छै हम रहियै एकर पुतहु आ ई है हमर साउस तेना कहै छै से खाना बना कऽ रखने रहो जोगे लाज नहि बीज लगै छौ कोन मतारी बाप ओ संस्कार देने ये से साउस करते आ चाटब हम जो हम अपने कऽ लै छी आ खा लै छी जो आइ जाइ छी अपना मीटिंग घरे कते दिन के मीटिंग मीटिंग ये चल चल घर चल घर चल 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 कहिया नहि अबै छलियै अहाँ या हम तऽ अयबे करै छलियै अहाँ नहि अबै छलियै मीटिंग हमरा बुझाइया मीता नहि छोड़ै छलै ने मीटिंग अहीं जे हमरा नहि पकड़ ले चल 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 ये मीती कहली बैसाख में केना की है कथी केना की है अहाँके मीता कहै छला जे बैसाख में सत्यनारायण भगवान के पूजा करै छै आइ मीटिंग बैसाखे ने अहाँ करबै हाँ ये बैसाखमे नहि करू कैला कि बैसाखमे करब तऽ हम नहि रहब गे दैया गे हम पूजा करबै आ मीती नहि रहतै कैला कैला कि हमरा मौसी के बेटा के दोस्त के बहिन के बियाह है तऽ एक हफ्ता तऽ हम ओन्हरे रहि जेबै मौसी के बेटा के दोस्त के बहिन ये मितिन किनका बेसी दूर नहीं बुझाइया ये मितिन मन मिली है नहीं तो दूर नहीं लगे रही है हाँ बुझ गेली अहाँके पुरनके कनेक्शन हवा ये मितिन उ बात सब छोड़ो हम कह देली ने बैसाख में नहीं करू तो नहीं करू एगो बात कहू मितिन कहू ना देखियौ पुरनका जे छलै से छलै आब उ सब छोड़ू अपन घर संसार सम्हारू बुझली अहूँ कथी बाजैत रहै छी छोड़ू ई बात सब अहाँ जहिया कहब तहिये उ पूजा होत ठीक है मितिन वहाँ गला मिलू ना आब जाइ छी तऽ कनिका मिल लिए ने जल्दिए आयब होते हम तऽ आबिते रहै छी मजा ही नहि आबै छै मितिन ए, जेना अहाँ कते आबै छी आइ कए दिन के बाद एलियै से जानै छियै कई दिन के बाद एलियै दुए दिन दिन पर आबै छी हम ए काल्हि भोरे आयल छली आ ताहिके बाद नहि एलियै देखै छियै बुढ़िया के खाना बनैले कि नहि बनैले ठीक है चलू अच्छा होइए बैसाखमे पूजे नहि होतै। भनसा भऽ गेलै, डाँर पीठी इकट्ठा भऽ जाइए, सकै नहि छी की कथू करबै। रे काकी। हँ। कथी करै छै? ये भनसा कैलियै, कथी करू? भनसा केलियै? हँ। कहलहुँ कथी? कथी? आइ गे बुढ़िया, पुतोहु भनसा नहि करै छै, तू हाथ गोर झरकाबैत रहै छै आँय? रे बौआ, हम तऽ ठका गेली बेटाके बियाह कऽ कऽ, देशके बाहर पकड़ा गेल। कथी कहै छियौ, नहि जे भनसा करबै ने हाँ। तऽ झोटा उटा सब हमरा उखाड़ि लेतै। ए, से सब कहै छलहुँ तोरा? हँ, कहै छी भनसा कऽ कऽ हम जाइ छी सहेली लग। हाँ। आ सहेली लग जाइ है कि कथी करै हमरा पता न हब। आइ गे, तऽ केहन पुतोहु कहलहुँ ने छै? रे हम कैली, हमर पड़ोसनी कहलकै बड़ चिकन है, कहलू अहाँके घरके स्वर्ग बना देत। स्वर्ग कथी बनतै, नरक बना देलकै। तऽ कल हम एगो सामान ले आयल छलहुँ। कथी लेबा? ओ झाड़ू ले आयल छलहुँ। अच्छा ले। कनि दूरा बहार के की। हाँ तऽ चल। कतऽ चलि गेल है? चलि गेल है से देखै छियै। अखन अयली? अबे मिल में मारे भीड़ छलैया। बैठू। बाप रे बाप, पिसाबऽ में हमरा जैसे ओह ओतऽ भीड़ छलैया। कनिका चलि गेलियै अहाँके मीटिंग घरे। भूखो लागल छलए, चाय जे बना के देलकैया, आह गजब चाह छलैया। आ ओहिमे ऊपर से पाव रोटी दऽ देलकैया। हँ हँ आ ततेक जे छै आर कहै छलियै मिता नाश्ता खाब ई हे, अहाँके मीटिंग बड्ड नीक है, व्यवहार जे है ने ओहन होबऽके चाही। है ने नीक? बहुत बढ़िया है। हम अहाँके कहैत रहै छी तऽ केना पिनकैत रहै छियै। बाप रे बाप, घरमे लऽ जाके बैठा कऽ आ तब चाय पियलखिन। चाह तऽ मन करै छल चाहके साथ साथ कप सदे सुधे घोटि जैती। अहाँके मीटिंगके व्यवहार जे है ने हमरा बड्ड नीक लागै छै। कोनो बात हम जे बजै छलियै ने तऽ ई खिलखिला कऽ हँसै छलियै, आ हँसै छलियै तऽ ओहि गालमे डिम्पी पड़ै छलियै खदिया। हमरा बड़ नीक हे, अहाँके मिता जे है ने बड़ी भाग्यशाली जे ओहन घरवाली भेटलै। मन करै छै आ देखते के देखते रहिती। मिता, अहाँ किनका जे नहि रुक सकै छलियै, कला तऽ भार उठा के चलि एलियै। ए अब पिसा गेलैए ने तऽ कहलियै दूध तोड़िके लेने चलि जाइ छी, चलि एलियै। देखी तऽ एते भारी मिता अहाँ उठा के ले एलियै, हमर बुढ़िया के हम कहैती नहि दऽ दऽ कि नहि? अब नहि ककरो देखलियै तऽ उठा के लऽ एलियै, नहि कोनो बात। जैसे कतेक विचारके नीक है, एक रत्ती जे भारी उठा के लेलियै ने, हुनका देखल नहि गेलियै, दौड़े रहलियै पाछा लागल। पूजा जे करबी ने कहियो सेटे लागल, जेहने साड़ी अहाँके किनबै तेहने साड़ी मितिनके कीन देबै, है ने मितिन? हाँ मिता, है कि नहीं? मितिन, कनिका हँसियौ तऽ देखियौ गालमे, गालमे देखियौ। कथी दाँत फाड़ने छी? तखन से देखै छी मितिन मितिन खैने हवा। कथी भेलै? आ ये ये हमरा से ज्यादा सुंदर है, मुझे उसी का मुंह तो देखा नहीं चाहिए। मितिन तऽ केना पिता गेली? हाँ। ना चुप ना, दाँत तखन से फाड़ने हवा, कथी बुझै छी अहाँ ये? अरे बाप। मिता, देखै छियै केना बजैए मितिन? कथी भेलै से? ये का मुंह है अहाँके सुंदर लागैया, लेकिन चाय जे जानबै ने भीतर के तऽ जेहने कुमार में रहै लभर के रखने तेहने अखनो है। ये मितिन, अहाँ केहन बात बजै छियै? हमरा मिता के आगमे अहाँ बेइज्जती करै छियै? गे गे, कौन मीतिन आ कौन मीता? जो यानी से निकल, क्यों ना हुआ ये मीतिन? दोसर के तऽ घर वाला के फुसलै नहीं होइ छै आ हमो घर वाला के फुसलेबे गे? लाज नहीं लगै हौ? ओते मानदान करै छलियै, ई हमर घर वाला के फुसलाबे। भाग यानी से भाग। चक्करपुर वाली कैला वाला पिता गेलियै मितिन पर? हे चुप, अहाँ कुछो नहीं बुझै छी। हाय निकल ना, कथी मुँह तकने छै? मितिन, अहाँके दूरा पर के थूको फेंके नहि आयत, हम तऽ झाँको नहि आयत, बुझलियै? जा जा, तोरा सन के मितिन हजार को बना लेब। कथी भेला? कथी भेला? हमरा से बेसी सुंदर है, ओ खदिया पड़ै है, खदिया पड़ै तऽ हम कथी करियै? हमरा केला सुनबै छी? आ ये दुनू गोरा के एतेक मेल छल जो हमर अहाँ भगवान के पूजा बैसाख में करऽ लए छलियै से टारि देलियै। चुपचाप आउ, नहीं तो लोग धक्का सीधे सीधे। अहाँ दुनू गोटामे एते मेल छलऽ जे अहाँ तऽ हमरो बात नहि मानै छलियै, ओकरा चलते पूजा जैसे नहि केलियै बैसाखमे। पूजा बैसाखे में होता है, देखियो हम पूजा बैसाखे में करा कर रहबन। बैसाखे में होते ना? हाँ। जय हो सत्यनारायण भगवान, तोहर महिमा अपरम्पार, जय हो। अखने जाओ मार्केट आ सब सामान कीन के लाओ पूजा के, बुझलियै? पूजा के? हाँ, हम जाइ छी अपन काम ओरियाब। जय हो सत्यनारायण भगवान, गोर लगै छियौ। एकटा बात बुझलियै जे महिला अपना गाड़ीमे दोसरके बड़ाइ नहि सुनि सकैए, चाहे ओ केतनो घनिष्ठ मित्र रहै।